नमस्कार, अपने सबके स्वागत अछि आरटी नेपाल जनकपुर के चटपटिया न्यूज में। अपने सबके बीच में उपस्थित भऽ गेल छी हम पत्रकार श्याम किशोर महतो प्रेमी, कैमरामैन महेश के संग। दर्शक लोकनि, आइ अपने सबके चटपटिया न्यूज में एकटा एहन चटपटिया न्यूज अपने सबके बीच में परसऽ जा रहल छी जे पशुपालन पर आधारित छै। वास्तवमे अखनी दुनिया जोर दऽ रहल छै जे पशुपालन केनाइ बहुत बढ़िआँ बात छै। पशुपालनसँ प्रगति कऽ कऽ लोक की से की कऽ लेलकै, तकर एकटा उदाहरण अपने सबके हम देखाबऽ जा रहल छी, जेकि बकरी पालन कऽ कऽ ओ कतेक प्रगति केने छै। बकरी पालन कऽ कऽ अपन घर परिवार चला रहल छै। बकरी पालन पर हमसब खास कऽ कऽ फोकस कऽ रहल छी। अपने सबके लऽ चलै छी ओहि व्यक्तिके घरमे जे ओ बकरी पालने छै, जे बकरी पालि कऽ प्रगति केने छै। तऽ कैमरामैन के संग अपने सबके देखा रहल छी जे ओकर घर कतऽ छै। दर्शकवृंद, अपने सब हमरा संगे जुड़ल रहू। अपने के हम लऽ चलै छी ओ व्यक्ति लग जे बकरी पालन कऽ कऽ प्रगति केने छथि। ओकर घर इएह छै। देखियौ, अपने सब प्रत्यक्ष देख रहल छी कैमरा में जे वएह व्यक्ति छथि जे बकरी पालन कऽ कऽ अपन घर दुआर के एकर रंगत देखियौ, एकर चेहरा पर मुस्कान देखियौ, चश्मा देखियौ, एकर माथ पर पगड़ी देखियौ। एकरा एतेक प्रगति छै ओ मात्र बकरी पालन के, बकरी पालन के वजहसँ बकरी पालन केने छथि। आ वास्तवमे करबाको चाही, पशुपालन पर जोर देबाक चाही। तऽ हम किछु सवाल हुनकासँ पूछऽ जा रहल छी जे बकरी पालन कऽ कऽ प्रगति केने छथि। तऽ अपनेसँ हम किछु सवाल करब। सबसँ पहिने हम हुनका संग परिचय पूछऽ जा रहल छी। जी, अपनेके नाम? हमर नाम भेल राम खेलान भगत। राम खेलौन भगत। दर्शक लोगन, अपने सब देख रहल छै हुनकर जे बकरा कथी कहै छै, बकरी पालन केने छै, बकरी पालन कऽ कऽ प्रगति केने छथि, हुनकर नाम छथि राम खेलौन भगत। अपने सब प्रत्यक्ष रूपमे हुनका संग हम सब बातचीत कऽ रहल छी। राम खेलौन भगत जी अपने के नाम भेल? हाँ। अपने बकरी पालन कऽ कऽ एतेक चीज केने छी? जी। ई सब चीज, ई घर दुआर, घर परिवार सब चला रहल छै अपने सब बकरी पालन कऽ कऽ? बकरिए पालन करके एतबे नहि केलियै या 1.5 बीघा खेतो कीन लेलियै। अपने उनका मुंह से सुनलिए जे प्रगति मात्र नहीं, 1.5 कट्ठा जमीन, 1.5 बीघा, 1.5 बीघा, 1.5 बीघा जमीन सेहो किनने छथि। बकरी पालन कऽ कऽ, पशुपालन कऽ कऽ 1.5 बीघा जमीन किनने छथि, घर परिवार चला रहल छथि, ई घर बनेने छथि, सब चीज केने छथि मात्र बकरी पालन कऽ कऽ। तऽ आओर किछु हम सवाल हुनकासँ पूछऽ जा रहल छी। तऽ हम अपनेसँ पूछै छी जे बकरी पालन अपने केने छी तऽ बकरी के जे है से की खियाबै छियै जे एते प्रगति अहाँके भेल? कोन बकरी के? करिकवा बकरी के कि उजरा बकरी के? उजरा बकरी के कहि दियौ। आ उजरा बकरी के दाना खियाबै छियै, घास खियाबै छियै। आ करिकवा बकरी के? करिकबो बकरी के वएह खियाबै छियै, दाना खियाबै छियै, घास खियाबै छियै। देखलियै तऽ अपने सब दर्शक लोकनि, ओ करिकबा बकरी के दाना खियाबै छथि, घास खियाबै छथि आ उजरा बकरी के सेहो वएह चीज खियाबै छथि। तऽ बीचेमे हम रोकऽ चाहब अपने के, ई जे खार छथि, हुनकर परिचय सेहो चाहब। हमर काज छै बकरी के व्यवस्था करे के, बाद बाकी आमदनी खर्च पूरा जे छै रिकॉर्ड इनके जिम्मा में रहै छै। हमर असिस्टेंट भेलै। देखलियै दर्शक लोकनि, अपने सब देख रहल छियै जे ई बकरी पालन केने छथि, बकरी पालन के लागी अकाउंटेंट रखने छथि, मतलब हर हिसाब समित करऽ के लेल एक गोटे व्यक्ति रखने छथि जे अकाउंटेंट छथि। अपने हुनका देख रहल छी। अपने से हम पूछऽ चाहब जे अपने इनकर हरेक बकरी के हर हिसाब सब अपने रखै छियै? जी, हुनकर जते बकरी सब है सबके हर हिसाब हम ही रखै छियै। देखलियै, हर हिसाब रखऽ के लेल आदमी राखल छै। दर्शक लोगन, ओतबे नहि, और किछु सवाल हम पशुपालन करऽ वाला से, की नाम कहने छलियै अपने? राम खेलावन भगत। राम खेलावन भगत जी से पूछऽ जा रहल छी जे अपने बकरी सबके तऽ पानी पियाबैत होबै? हाँ हाँ। तऽ कथी के पानी पियाबै छी अपने बकरी के? कोन बकरी के? करिकवा बकरी के कि उजरा बकरी के? करिकवे बकरी के कहि दियौ। कल के पानी पियली, इनार के पानी पियली। आ उजरा बकरी के? उजरो बकरी के ओतबे बात है, करिकवा बकरी के जेना पियाबै छी तेना उजरो बकरी के। तऽ दर्शक लोकनि, देखलियै, अपने सब प्रत्यक्ष रूप में सुनलियै जे करिकवा बकरी के सेहो कल के, इनार के पानि पियाबै छै आ उजरा बकरी के सेहो सेम चीज करै छथि। जे उजरा बकरी के करै छथि से करिकवा बकरी के करै छथि। वएह बात नहि, देखियौ कतेक प्रगति भेल छै मात्र बकरी पालनसँ अपने सब। आओर किछु हम अपने से सवाल पूछऽ चाहब। कहू। जे उजरा बकरी आ करिकवा बकरी अपने कहै छी बराबर नहि, एतेक प्रगति केने छी। आ अपने से हम ई कहब जे बकरी के अपने रखै छियै कतऽ? कोन बकरी के, उजरा बकरी के कि करिकवा बकरी के? करिकबे बकरी के कहियो कतऽ रखै छियै? बस ओकर एकटा घर बना देले छियै। आ उजरा बकरी के? ओकरो वही घर में रखै छियै। अच्छा, देखलियै दर्शक लोकनि, अपने सब जे है से बकरी पालन कऽ कऽ उजरा बकरी के, करिकवा बकरी के घर बना कऽ रखने छै। अपन घर, अपन घर अलग जी, नहीं जी। रहऽ के लागी अपन ओकर घर घर अलग। अलग। आ बकरी पालन के लागी अलग। उ जे से अलग। अलग। देखियौ दर्शक लोकनि, अपने सब देख रहल छी बकरी पालन के लेल अलग घर बनल छै, बकरी पालन के लेल अलग घर बनौने छै, से बात अपने सब देखियौ। और किछु हम हुनका संग सवाल पूछब, और किछु सवाल हम हुनका से पूछऽ जा रहल छी। अपने बकरी के तऽ की कहै छै जे घर में रखै छी, ओकरा लागी अलग घर बनौने छी, तऽ घर में बकरी के ओहिना भुइयाँ में रहैया कि ओकरा लागी किछु व्यवस्था केने छी, जेनाकि बिछौना भेलै या उ की कोन तरीका से अपने रखै? कोन बकरी के, करिकवा बकरी के कि उजरा बकरी? करिकबे बकरी के कहि दियौ। बस बस पोरा के जे छै ओछाउन कऽ देले छियै, जकरा जे छै ओछौड़ा कहै छै। आ करिकबा बकरी के? करिकबो बकरी के ओतबे करै छियै। देखलियै दर्शक बिंद, अपने सब करिकबा बकरी के आ उजरा बकरी के दुनू के पोरा के बिछाउन कऽ कऽ रखै छै, तब प्रगति केने छै। 1.5 बीघा जमीन खरीद चुकल छै बकरी पालन से, मात्र बकरी पालन। अपने सब देख रहल छियै करिकबा बकरी के आ उजरा बकरी के, दुनू बकरी के जे है से बोरा के बिछाउन पर राखल जाइ छै एहिठाम, बोरा के बिछाउन पर। ओतबे बात नहि, एक पुनः हम एकटा प्रश्न आओर करऽ जा रहल छी। अपने बकरी के जे है से जाड़ के सीजन सेहो अबै छै, गर्मी के सीजन सेहो अबै छै, नहि तऽ जे है से अपने जाड़ सीजन में केना रखै छियै आ गर्मी के सीजन में केना रखै छियै? कोन बकरी के, उजरा बकरी के कि करिकवा बकरी? करिकवा बकरी के कहि दियौ। हाँ, करिकवा बकरी के अपने के जे ओ एकटा दरी जकाँ होइ छै, ओकरा ओकरा शर्ट जकाँ कोट जकाँ बना देले छियै, पहिरा दै छियै। करिकवा बकरी के? करिकवा। आ उजरा बकरी के? उजरो बकरी के सेम कऽ दै छियै। उजरो बकरी के कोट बना देने छियै। देखलियै दर्शक बिन, अपने सब हुनकर बात सुनलियै, उजरा बकरी के सेहो दरी जकाँ जे होइ छै तेकर कोट बनेने छै कोट, आ करिकबो बकरी के कोट बनेने छै। अपने से हम एकटा प्रश्न पूछब जे अपने इनकर हर हिसाब पूरा चीज रखै छी, बकरी के हर हिसाब रखै छी नहि, तऽ जे है से एकटा प्रश्न पूछब जे बकरी सब आमदनी कते भऽ रहल छै? करिकवा बकरी के कि उजरा बकरी के? करिकबे बकरी के कहि दियौ। 1.5-2 लाख रुपया। आ उजरा बकरी के? ओकरो 1.5-2 लाख रुपया। 1.5-2 लाख रुपया। दर्शक लोगन, अपने सब देखलियै, करिकबा बकरी में 1.5-2 लाख रुपया कमाइ छै साल में, उ उजरा बकरी में 1.5-2 लाख। अब लास्ट में हम एकटा प्रश्न अपने से पूछब, लास्ट में, लास्ट में, बिल्कुल लास्ट में चलि आयल छी। अपने से हम प्रश्न पूछब जे कोरोना के समय आयल छलै, बिल्कुल सब कोई बचि कऽ रहै छलै, तऽ अपने कोरोना के समय में बकरी के केना रखलियै? कोन बकरी के, करिकवा बकरी के कि उजरा बकरी के? भगवान रे, कोनो बकरी के कहि दिअ कोना अरे रखै कोनो छलियै? के केना कहि देब? अच्छा, उजरा बकरी केना रखै छलियै? उजरा बकरी के पशु विकास से ओकरा राय लऽ के ओकरा स्पेशल मास्क बना कऽ रखै छलियै। आ करिकवा बकरी के? करिकबो बकरी के सेम कऽ दै छलियै। हे भगवान, तब प्रगति कर लेले 1.5-2 लाख। 1.5-2 लाख। 1.5-2 लाख। देखलियै दर्शक लोकनि, दर्शक लोकनि, केहन आदमी के, केहन पशुपालन के हम इंटरव्यू लेलियै से अपने सब देखलियै। दर्शक लोकनि, देखलियै, करिकवा बकरी दुनू बकरी से 1.5-2 लाख मिला के जुला के 1.5-2 लाख नहि तऽ 1.5-2 बीघा खरीद कऽ कऽ लेने छै, घर बना लेने छै, सब प्रगति करने छै। देखलियै दर्शक लोकनि, करिकवा बकरी उजरे मतलब दुनू बकरी से साल में 1.5-2 से 1.5-2 लाख रुपया आमदनी करै छै आ 1.5-2 बीघा जमीन खरीद चुकल छै। अपने से बहुत खुशी लागल, अपने से इंटरव्यू लऽ कऽ बहुत दुखी लागल। भाई, तो एना भेल जाइ छै किया? अपने सबसँ हम दर्शक लोकनि, अपने सबसँ हम विदा चाहि रहल छी। कैमरामैन सर, औरो कुछो पूछब तऽ पूछ लियौ। कुछ नहीं पूछा के, कुछ नहीं पूछा के, पूरा नहीं, पूछ लेलियै। अपन प्रश्न की- कोनो प्रश्न नहीं। दर्शक लोकनि, अपने सबसँ हम विदा चाहि रहल छी आ कैमरामैन महेश के संग अपने सबसँ हम श्याम किशोर महतो प्रेमी सेहो विदा चाहै छी। अपने के इंटरव्यू समाप्त भेल।